की भेल इंस्पेक्टर साहब, जनगण मन स्टार्ट करू ना। डीएसपी साहब आबि रहल छथिन, तब प्रैक्टिस कऽ ले एक बेर और। समस्त बिहार पुलिस डीएसपी साहब के सलामी दे। सलामी तू अपन अपने लग राख। की भेल, कथी ले तमसायल छियै डीएसपी साहब? थाना के पाछू में हम झाड़ा फिरा गेल रही, तहने कियो जन गण मन बजा देलकै, हमरा बीच में ठार भ क सलामी देबऽ पड़ि गेल। रौ बह, पूरा पेंट लेभरा गेल है। सार हमर पूरा पेंट खराब भ गेल अछि, घर वाली धोबै से मना क देलक। लेकिन हम सब तऽ राष्ट्रगान के प्रैक्टिस करै छलहुँ। बुनिया तैयार छौ? हाँ, तो पहले राष्ट्रगान तो होबऽ दियौ, ओकर बाद तऽ बुनिया बटेबे करतै ना। सार सब पिछलो बेर जे छै से हम राष्ट्रगान इम्हर भाषण दैत रहलियै, उम्हर हमर हिस्सा के बुनिया जे छै से लुझि लाजि कऽ खाली जाय गेल। लास्ट में हमरा एकटा जे छै से गाजर छोड़ने रहे टुकड़ा जे छै से। है डीएसपी साहब, पहिने हाथ तऽ मटिया लिअ, हाथ के बेसन तऽ छोड़ा लिअ पहिने, तहन बुनिया खायब। यह हाथ है 4-5 चटकन खींच देबो, दिमाग भ जेतो शांत। हे करिए, तू शांत रह। मंगनी में हगली हाथे 4-5 चटकन खींच देथुन तऽ दिमाग शांत भ जेतो। खैर जे भी छै, हमर हिस्सा के बुनिया तू सब अलग कर पहिने, ओकर बाद अपन राष्ट्रगान करिहे या नाच गान करिहे, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि अछि। हमर हिस्सा के बुनिया पहिने अलग कर। हे करिया, जो अंदर और डीएसपी साहब के 100 ग्राम बुनिया इनका दे दहुन। रौ पाई, ई कखन अंदर गेले रौ? अरे भाई हमहू ने देखलिए यार, कखन अंदर गेले या कखन बाहर एले, हम अपने ने ध्यान देलिए। ई के छै रौ? अरे ई करिया के मसियौत भे खखरी छै भाई। हे करिया, जो अंदर जाकर चेक करते रहो बुनिया बचल छौ कि नहीं, ई एखने निकल हुए। सर बुनिया तऽ बिल्कुल नहीं बचल अछि, अनने रहिए की? अरे भाई सब के सामने 7 किलो बुनिया आयल छलैये, बंसी शाह एंड सन्स के प्रसिद्ध मिठाई दुकान से, उनके दुकान से बुनिया मंगबेने रहिए यार, केना खत्म भ जेतै यार, सब के सामने मंगबेने रहिए हम। बुनिया ने तऽ हमहूँ देखने रहिए एकरा जे छै से। लेकिन एतऽ तऽ खाली ललका मुरई के टुकड़ी बचल छै। सर ओ ललका मुरई नहि, गाजर कहल जाइ छै ओकरा, ललका मुरई के नहि छै। गाजर नहि देखने छी कहियो? गाजर कहल जाइ छै ओकरा। है बुनिया कतऽ गेलै से पहिने पता लगा, नहि तऽ सब पर इंक्वायरी बैसायल जेतौ सार सब। यार हम सब अपने 15 दिन से जनगण मन प्रैक्टिस करे छलहुँ कि बुनिया के लोभे जे छै से। हमरा तऽ शक अछि ओ खखरी जे एखने निकल वएह खा कऽ निकलि गेल हेतौ, हमरा लागि रहल अछि। है डीएसपी साहब, अहाँ अपन आँखि से देखलियै ओकरा बुनिया खाइत? बिना मतलब के कोनो अबोध बालक पर कलंक नहि जोड़ियौ डीएसपी साहब, नीक नहि हैत अहाँके। सर अहाँ टेंशन नहि लिअ, आई जांच कमिटी बैसायल जेतै। इंस्पेक्टर शेख हसीना जी। जी सर। एहि मामला के जे छै से अहाँ अपने सँ तहकीकात करू। अहाँ तऽ बांग्लादेश के जांच टीम में सेहो रहि चुकल छियै ने? बिल्कुल सर, हाई लेवल के जांच करायल जेतै, एकर जरूरत पड़तै तऽ सीबीआई वाला के सेहो बजा लेबै। लेकिन सीबीआई तऽ बांग्लादेश चलि गेल छै, ओ तऽ मंगला और जंगला के बीच में दंगा भ गेलैये शेख हसीना के प्यार के चक्कर में, वह दुआरे सीबीआई सब बांग्लादेश चलि गेल छै। अरे तऽ अपना देश के सीबीआई ओहि देश में गेलै कोना? अरे भाई राति में बॉर्डर खुजल रहि गेलै, ओहि पर दूगो बंगलिया देख लेलकै, वएह पर सब सीबीआई सब बॉर्डर तरफ तरफ के चलि गेल जाइत रहलै। सर हमरा तऽ ई बुनिया के चोरी में पक्का ई पाकिस्तान के हाथ बुझा रहल है। अमेरिका के हाथ सेहो भ सकैया शेख हसीना जी। देखी बौआ, जरूरत पड़ौ तऽ खुफिया विभाग के सेहो शामिल कर, इंटरपोल से लऽ कऽ एफबीआई तक के शामिल कर, लेकिन बुनिया चोर के पकड़, ई देश के सुरक्षा के सवाल छै। तो सर एखन झंडा फहरा लिअ ने तबे। बिना बुनिया के झंडा केना फहरायल जेतै रे देशद्रोही सार गद्दार। आ गद्दारी के एकेटा सजा, फांसी। एतबे नहि, ई तऽ व्हाट्सएप पर संदेश आते हैं हमें तरपाते हैं वाला गीत तिरंगा के साथ लगेने नहि छलै, हम देखलियै। अरे देशद्रोही, व्हाट्सएप पर देशभक्ति वाला गीत किया नहीं लागल छौ तोहर एखन तक रे? सॉरी सर, एक्चुअली फोन हमर सर चलबै छै सर हमर। सर सुंदर छाओ। जी सर, जी सर। चल ठीक छै, माफ के लियो तोरा। है करिया, चल 15 अगस्त पर कोनो भाषण दही देबाक छौ तऽ दही आ निकल एतऽ सब। चल शुरू कर, भाषण शुरू कर। चल हमरो जेबाक अछि, छाछारी काटे लए हमरो जेबाक अछि। चल भाषण शुरू कर। समस्त मिथिलावासी के 15 अगस्त के बहुत बहुत शुभकामना। आइए के दिन राष्ट्रनायक श्री सनी देओल जी देश के आजाद करेने रहथिन। रे भाई रे, सनी देओल देश के आजाद करेने रहे, सनी देओल देश के आजाद करेने रहे। सर ई सही कहि रहल अछि सर, ई बिल्कुल सही कहि रहल अछि। से कोना रे? सर हम सब काल्हि भरि दिन बैस कऽ देशभक्ति फिल्म देखलियै, ओहिमे सनी देओल आ अजय देवगन सब मिल कऽ जे छै से अंग्रेज सब सने भरि दिन लड़लै यार। हम फिल्म में अपना आँखि से देखलियै यार। यार तहन किताब आ स्कूल सब में गलत गलत कथी लए सिखायल जाइ छै यार, जे महात्मा गांधी और चंद्रशेखर आजाद सब मिल कऽ जे छै से आजादी दिए ने रहथिन। यह बदलाव तो हम देश के किताब में लाबऽ चाहै छियै। हमरा सबके मिल कऽ सरकार के खिलाफ आवाज उठेबाक चाही। स्वतंत्रता सेनानी श्री सनी लियोनी जी के हुनका क्रेडिट भेटबाक चाही। हुनका सब एते देश के लेल ओ सब केलखिन, क्रेडिट नहीं भेटलनि। सरकार के खिलाफ हमरा सबके आवाज उठेबाक चाही। स्वतंत्रता सेनानी श्री सनी लियोनी जी के हुनकर क्रेडिट भेटबाक चाही। हे सनी लियोनी नहीं भाई, सनी देओल छलै यार। आब जे भी छलै हक तऽ भेटबाक चाही भाई। हुनका सब एते देश के लेल ओ सब केलखिन, क्रेडिट नहीं भेटलनि। आब बिहार में बदलाव के समय आबि गेल छै। बांग्लादेश जेना बिहारो में तख्ता पलट हेबाक चाही। शुरुआत एहि गांव के सरपंच साहेब से करै छी। खबरदार करिया, खबरदार, एहि गामक सरपंच हमर ससुर महाराज छथिन। जाही ने कनी, जाही ने, तख्ता में मूड़ी धऽ कऽ तेना कऽ पलटा देथुन जे बांग्लादेशो के कोनो डॉक्टर फेर मूड़ी सीधा नहीं कऽ सकतौ। तो तहन मुखिया जी से शुरू करै छी फेर। मुखिया जी हमर ससुर छथिन। रौ पर तेना में तो तहन बदलाव हेतै बिहार में। अहीं सब कहू धौ, हम इस्तीफे दऽ रहल छी, अहाँ सब देश सम्हारू, आब हमरा कोनो मतलब नहीं अछि। दे एखन दे इस्तीफा, चल दे। हाँ हाँ जा रहल छी ने हम, आब अपने बिजनेस करब। हे युवा .com पर जे छै से अपन ऑनलाइन बिजनेस के रजिस्टर करब आ ओतय जे छै से अपन प्रोडक्ट सबके सेल करब। हे युवा .com business के लेल सबसँ बढ़िया प्लेटफॉर्म छै। बहुत लोग सब एहि पर जुड़ि कऽ अपन ऑनलाइन जे छै से प्रोडक्ट बेच रहल छथि। बहुत इजी छै एहि पर प्रोडक्ट बेचनाइ। हम जा रहल छी। हाँ हाँ जो जो, हम सब स्कूल में जाके बुनिया मांगि मांगि कऽ खा लेबै, तोहर दरकार नहीं छै हमरा सबके। हाँ हाँ चल स्कूल में अपना सब मांगि मांगि कऽ बुनिया खायब। चल चल चल।